प्रख्यात समाजशास्त्री स्वर्गीय प्रोफेसर हेतकर झा की 8वीं पुण्यतिथि के अवसर पर महाराजाधिराज कामेश्वर सिंह कल्याणी फाउंडेशन दरभंगा के न्यासी एवं पूर्व कुलपति पंडित रामचंद्र झा की अध्यक्षता में श्रद्धांजलि सभा आयोजित की गई। इसमें मुख्य अतिथि प्रोफेसर नरेंद्र नारायण सिंह निराला एवं शिक्षाविद भोलानंद झा थे। इस श्रद्धांजलि सभा में डॉक्टर अवनींद्र कुमार झा, श्री उदयनाथ झा, डॉक्टर सुशांत कुमार, श्री अमल झा, मुरारी कुमार झा, डॉक्टर संतोष कुमार, डॉक्टर जमील हसन अंसारी, दिनकर झा, आनंद मोहन झा इत्यादि ने अपने अपने संस्मरण प्रस्तुत किए। मुख्य अतिथि प्रोफेसर निराला ने कहा कि प्रोफेसर हेतकर झा भारत के अकादमिक जगत में ऐतिहासिक समाजशास्त्र के ख्यातिलब्ध विद्वान थे। वर्तमान समय तक कल्याणी फाउंडेशन के द्वारा की जा रही विविध शोधात्मक गतिविधियों का श्रेय प्रोफेसर झा को ही है। अभी मिथिला में शोध परक प्रकाशन का अकाल सा हो गया है। संपूर्ण मिथिला उनके द्वारा किए गए शोध कार्यों के लिए सदैव ऋणी रहेगा। उनके स्मृति में एक स्मृति ग्रंथ प्रकाशित होनी चाहिए। अध्यक्षीय उद्बोधन में पंडित रामचंद्र झा ने कहा कि समाज शास्त्र के समाज मूलक विविधता का समावेश होता है और प्रोफेसर झा का उन सभी विविधताओं पर एकाधिकार था। यही कारण है कि वह बहुमुखी विचारक और शोधकर्ता थे। उनकी जितनी विशेषज्ञता समाजशास्त्र में थी, उतनी ही विज्ञान, इतिहास, लोककला एवं संस्कृत भाषा आदि के विविध पक्षों में भी थी। उनके द्वारा किए गए हजारों शोध कार्य का लाभ आज तक समाज और हम सब को मिल रहा है और भावी पीढ़ी को भी मिलता रहेगा। वे निरंतर शोध करते रहते थे। जो शोधकर्ता प्रोफेसर हेतकर जी वर्तमान पीढ़ी को सौंप कर चले गए, उन कार्यों को हम लोग अनवरत रूप से जारी रखें, यही हम लोगों की उनके प्रति सच्ची श्रद्धांजलि होगी। आओर ओहि दिन तकर बाद एहिठामके बोर्ड डिसीजन लेलकै जे हमरा हाथमे एतुका कार्यभार हमरा देलक करै लए। तऽ ओहि समयमे डॉक्टर मनोज बिहारी वर्मा सेहो छलखिन हेँ एहिठाम आ एकटा प्रेस कॉन्फ्रेंस भेलै, ओहिमे बहुत सब प्रेसके लोकसभ छल इकट्ठा। हमरा पुछलनि डॉक्टर विष्णु कुमार झा जी छथिन एहिठाम, बड़ा वरिष्ठ पत्रकार छथिन, ओ आयल छलथि संजोगसँ आओर बड़ा ओरियाके सभटा गप सुनलखिन हुनका। तकर बाद हमरा एक पुछलनि जे अहाँ हमरा ई कहू जे एकरा एकरा बारेमे अहाँके की ख्याल अइ, एहि इंस्टीट्यूशनके बारेमे अहाँके की ख्याल अइ, एहिठाम जे चीज सम्पदा छै एकर बारेमे अहाँके की सोच अइ। हम कहलियै कि सोच एकर बहुत सिम्पल छै, ई जे किछु छै से जे देलखिन हेँ से लोक नहि देलखिन, एहिठामके लोक, दरभंगा एहि इलाकाके परिसरके लोकके, ई हमर बपौती नहि छी। जाबे हम एहिठाम छी से हम सोचै छी जे ओतबा दिन तक एकरा पर कोनो तरहक आँच नहि औतै, हम नहि आबऽ देबै एकरा, कतहुसँ कोइ चोरा नहि सकै छै, एहिमेसँ कोनो चीज कोनो चीज निकालि नहि सकै छै। आओर दोसर जे एकटा स्ट्रेचर पर लऽ गेल छथि डॉक्टर झा एहि संस्थाके, ताहि स्ट्रेचरसँ नीचाँ एहि संस्थाके हम नहि आबऽ देबै, चाहे जे भऽ जाए। हमरा लए ई बहुत बड़का काज छै, आसार छै। हमरा चिन्हनिहार सब चिन्है छथि जे हम बहुत एकेडमिक लोक नहि छी, हम तऽ एडमिनिस्ट्रेशनके जे लॉजिस्टिकल पार्ट जे छलै तकरा से देखै छी। तकर बाद एकर एकर एहि संस्थाके कार्यभार लेनेके मतलब बहुत पैघ चीज छलै। एहि 8 सालमे हम 2टा 3टा या 4 5टा जे पब्लिकेशन हमरा सबके भेल से वर्ल्ड क्लास पब्लिकेशन भेल हमरा हिसाबसँ, आओर जे हिस्टोरियंस छथि या सोशल साइंटिस्ट छथि तिनका हिसाबसँ। ताहिमे जेना सबसँ पैघ काज छलैए राधा राधा प्रोफेसर राधाकृष्ण चौधरीके किताब, हुनका मरलाके 35 साल बाद ई फाउंडेशन छपल। ई मामूली बात नहि छलै डॉक्टर झाके गेलाके बाद पर्टिकुलरली। तहिना 1934-23 के किताब छलैए मिथिला दर्शन जे छपलै से, अहिना मैथिली लेक्सिकोग्राफी डॉक्टर रामअवतार यादव जकरा एडिट केलखिन से, एहि तरहक बहुत रास किताब छै जे हमसब हमर देखरेखमे जे पब्लिकेशन भेलै। तकर बादो बहुत रास कॉर्नरसँ कखनो काल अलग अलग तरीकासँ एप्रिसिएशन कम, लेकिन कतहु ने कतहु ई भेट जाइए सुनै लए जे नहि ई अप टू मार्क नहि भेलै। तऽ अप टू मार्क नहि भेलै तऽ हम कोशिश कऽ रहल छी, हम एकेडमिक लोक नहि छी, लेकिन हमर इच्छा रहैए जे ओहि स्टैंडर्डके हम मेंटेन करियै, जे इंटरनेशनल स्टैंडर्डके जे मेंटेनेंस होइ छै ताहि पर। तऽ हमर ई अछि जे अपनेसँ हम अभिभावक छी कि हमरा सम्मिलित मण्डलीके लोक छी कि जे केओ हमरा छोट भाइके रूपमे बैसके डॉक्टर अरविन्द कुमार झा से ई सब देखलनि हँ, हमरा सङ्गे काज केलनि। आज का मुख्य कार्यक्रम है और प्रोफेसर हितकर झा व्यक्तित्व और कृतित्व पर सभी लोगों ने एक एक करके प्रकाश डाला है। हेम झा जी के श्रद्धांजलि में कौन कौन लोग भाग लिए हैं? अध्यक्षता प्रोफेसर पंडित रामचंद्र झा जी थे। मधुबनी से प्रोफेसर नयन नारायण सिंह निराला जी आए हुए हैं, सरसोपाही से अमोल अमल जी आए हुए हैं और बाकी यहाँ के स्थानीय विद्वत जन हैं, विद्वत जन हैं। कहाँ पर मनाया जा रहा है श्रद्धांजलि सभा? ये कल्याणी फाउंडेशन में। अपना परिचय दे दीजिए। मेरा नाम हुआ डॉक्टर अरविंद कुमार झा। प्रयोजन की तऽ एकर क्षेत्र बड़ विशाल छै आओर ओहि विशाल क्षेत्रक ओ बढ़िआँ विद्वान छलाह, तेँ हुनका विविध विषयके जिज्ञासो रहै छलनि ने। ई सब गोटे अनुभव करैत हेबै, जएह गप करब, जाहि विषयक विद्वान छी तऽ किछु ओ जिज्ञासा कऽ देता, किछु पुछिए देलनि, किछु सुनाइयो देलनि। तेँ व्यक्तित्व बढ़िआँ छलनि, ओहि सबमे कहैके प्रयोजने नहि। आचार विचारसँ सेहो समृद्ध छलाह, विद्या विनय सेहो तेहने छलनि। एहन व्यक्तिके आइ ई पुण्यतिथि पर हुनका स्मरण करै छी, श्रद्धांजलि समर्पित करै छी और इएह कहि अपना वाणीके विराम दै छी।